नवविवाहिता सबके लेल 15 दिन के एकटा विशेष अनुष्ठान के शुरुआत आइ सँ भेल। नागपंचमी से लऽ कऽ मधुश्रावणी तक चले वाला एहि त्योहार के आइ शुरुआत भऽ गेल। नवविवाहित महिला सब नाग पूजन आइ सँ शुरू कऽ देलनि। नवविवाहित महिला सबके लेल आइ सँ एकटा अनुष्ठान शुरू भेल। नागपंचमी से लऽ कऽ मधुश्रावणी तक चले वाला एहि अनुष्ठान में महिला सब काफी निष्ठा से नाग देवता के पूजा करै छथि और अपना पति के दीर्घायु होय के कामना करै छथि। 14 दिन के पर्व छै और जे सुहागिन होइ छथिन से ई करै छथिन और ई सुहागिन अपन सुहाग के लंबी उम्र और सौभाग्य ला करै छथिन। और ओहिमे हमसब गौर पूजै छियै जे खूब मनसँ केलासँ पतिके उम्र लंबा होइ छै आ हुनकर जिंदगीमे सब टाइम खुशी भरल रहै छै। एकर की विधान छै और ये ब्राह्मणे पहिल विवाह जिनकर होइ छनि तिनके विवाह के पहिल साल जे होइ छै ई पर्व तिनके होइ छनि ये? हाँ, विवाह के बाद पहिल सावन में ई पूजा कयल जाइ छै और एहिमे 15 दिन के 14 डेज के पूजा होइ छै, जाहिमे कि भोर और साँझ फूल तोड़ि कऽ सब श्रृंगार कऽ कऽ जे विवाहित स्त्री होइ छथिन से गौर पूजै छथिन और खूब मनसँ पति के लंबी उम्र ला कामना करै छथिन। 15 दिन तक चले वाला एहि पूजा में महिला सब द्वारा लगातार व्रत के अनुपालन कयल जाइत अछि और काफी नियम निष्ठा के पालन करैत एहि व्रत के पूरा कयल जाइत अछि। एहि के लेल फूल सेहो लोढ़ल जाइत अछि। शाम में नवविवाहिता सब फूल लोढ़ी करै छथि और बासी फूल से अगिला दिन नाग देवता के पूजा कयल जाइत अछि। एहि पर्व के एकटा विशेषता ई अछि जे एहिमे पूजा करे वाली महिला होइ छथि, पूजा करबै वाली महिला होइ छथि और ओहिठाम उपस्थित जनसमूह महिला होइ छथि। महिला प्रधान ई पूजा अछि जे मिथिलांचल ही नहीं बल्कि पूरा दुनिया में एकटा अनूठा मिसाल अछि। मानिक भरू भाड़ा नाग बर नागिन बर बासुकी राजा बाप बर खोना मोना मामू बर बाल बसंता भैया बर नित उठी सूती पटोर पैरी कचौर ओढ़ी। हमरा सबमे जिनका नया बियाह भेल रहै छनि, नया बियाह भेल रहै छनि आ मास नहि पूरल रहै छै, मने साल नहि पूरल रहै छै, तऽ पहिल मधुश्रावणीमे नागपंचमीके पहिला दिन कनियाके भेजल जाइ छै अपन नैहरा। नैहरेमे माँ हुनका अपना बैसाबै छथिन पाबनि करैके लेल। ई मधुश्रावणी बहुत पैघ पर्व होइ छै मिथिलाके और सौभाग्यके लेल अति बड़का पर्व छै। 15 दिन एहिमे सिर्फ ई पूजे पाठके संरचना एहिमे होइ छै, जैसा कि लोक औरत अपन पतिके लेल खाली कामने टा करै छथिन, विषहारासँ सुहाग मांगै छथिन। एहि महीनामे विषहाराके जन्म भेल छै, उत्सव मनायल गेल छै। एहि दुआरे विषहाराके पूजा करलासँ ओ सबके कल्याण करै छथिन, तैँ हुनकासँ ई चीज वरदान मांगै छथिन और आशीर्वाद पर मांगै छथिन, हमरो अहाँ एना कल्याण करू और पतिके लम्बा आयु दियौ, हुनका सब तरहे हमरा पूर्ण राखू।